नमस्कार मित्रों, प्रीवियस ईयर्स क्वेश्चन की श्रृंखला में आज हमारा तीसरा प्रश्न है दीनबंधु झा का व्याकरणक उपादेयता, यानी कि व्याकरण से संबंधित जितने भी ग्रंथ हुए उसमें या व्याकरण के क्षेत्र में दीनबंधु झा के क्या योगदान रहे हैं उनके बारे उसके बारे में यहाँ पे बताना है, जो कि यूपीएससी 2019 में 10 अंक में पूछा गया है। तो आइए देखते हैं किस तरह से इसकी भूमिका, मुख्य भाग और निष्कर्ष को हम लिख सकते हैं। परिचय में ये कहा जा सकता है कि दीनबंधु झा के जन्म मधुबनी जिलाक इसहपुर गाम में 1848 ईस्वी में भेल छलनि। लगभग समस्त जीवन ई अध्ययन अध्यापन कार्य कयलनि आ संस्कृत, काव्य, व्याकरण, धर्मशास्त्र आदि विषयक अनेक ग्रंथ आ निबंधक रचना कयलनि। मैथिली में हिनक 4टा ग्रंथ प्रकाशित अछि, जाहिमे मैथिली भाषा विधोतन, ओकर बाद धातु पाठ, तेसर अलंकार सागर और चारिम मैथिली भाषा कोश। आब एकर मैथिली भाषा विधोतन की अछि एकरा बारेमे किछु जानकारी। एकरा मैथिलीके प्रथम व्याकरणक गौरव प्राप्त अछि। यद्यपि एहिसँ पहिनहियो लिखल गेल अछि व्याकरण, मुदा एतेक सांगोपांग, परिनिष्ठित आ मैथिलीके स्वतंत्र सत्ताके स्थापित करैवला महत्वपूर्ण व्याकरण मैथिली भाषा विधोतने अछि। ताहि दुआरे डॉक्टर सुनीति कुमार चटर्जीके मत छनि जे मैथिली भाषा विधोतन अनेक दृष्टिये बहुत ही विशिष्ट ग्रंथ थिक। ओकर बाद दोसर हिनकर जे पुस्तक अछि धातु पाठ, एहिमे लगभग 1200 धातुसँ निर्मित 4000 करीब करीब शब्द अछि। तेसर हिनकर पुस्तक अलंकार सागर, एहि ग्रंथमे अलंकार सन क्लिष्ट विषयके बहुत नीक जकाँ यानी कि संगोपांग विश्लेषित कयल गेल अछि। चारिम जे हिनकर पुस्तक अछि मैथिली भाषा कोश, तऽ कोनो भाषा मात्र साहित्यसँ नहि जानल जाइत अछि, यानी कि साहित्य रहत तैयो ओहि भाषाके जानबाक लेल लोक व्याकरण, शब्दकोश सेहो देखैत अछि। तऽ मैथिली भाषा कोश एहि कड़ीमे मैथिलीके पहिल शब्दकोश प्रदान करबाक श्रेय हिनके जाइत अछि। तऽ ई मुख्य भागमे लिखल जा सकैत अछि, जखन कि निष्कर्षमे ई कहब, कियाकि निष्कर्षमे किछु आलोचनात्मक पक्ष सेहो रहबाक चाही, ताहि दुआरे कि ई कहि सकै छी जे ई सृजनात्मक साहित्य नहि लिखलनि, यानी कि कविता कहानी सब नहि लिखलनि, किन्तु ई जे लिखला ताहिसँ मैथिलीके जतेक पैघ उपकार भेल अछि तकर महत्व कोनो सृजनात्मक साहित्यसँ अधिक अछि। हिनक मैथिली व्याकरण मिथिला भाषा विधोतन सूत्रबद्ध होयबाक कारणे सामान्य पाठक हेतु दुरह अवश्य अछि, किन्तु संस्कृतक अध्येताक हेतु कठिन नहि। एहि कारणे महावैयाकरण दीनबंधु झाके मैथिलीक पाणिनि सेहो कहल जाइत अछि। तऽ एना कए कऽ एहि क्वेश्चनके आंसर भऽ सकैत अछि। धन्यवाद।